नूतन कर्ण सम्पूर्ण मिथिलावासीके फेरसँ दिलसँ धन्यवाद करै छी आओर गोर लागै छी जे हम अखन वीडियो सब जे देलहुँ हँ तऽ सब आदमी बहुत बढ़ि चढ़िकऽ हमरा अपन आशीर्वादके रूपमे एते सुन्दर सुन्दर कमेन्ट अहाँ सब दै छी जे हम सबके कमेन्ट पढ़ै छी आओर सबके जवाब दै छी। सक्क भरि किनको एहन नहि छोड़ै छी जे हमरासँ छूटे, किएक तऽ अहाँ हमरा लेल एकटा छोट सनके कमेन्ट कऽ दै छी, बहुत सुन्दर जानकारी देलहुँ या बहुत सुन्दर कहलहुँ तऽ हमरा लेल बुझाइ छै बहुत सुन्दर एकटा बात हमरा लेल भेल, हमरा अहाँ सबके आशीर्वाद मिल गेल। तऽ आग्रह करब सब पूरा सम्पूर्ण मिथिलावासीसँ अहाँ सब हमर अहिना सपोर्ट करू आओर आग्रह करू। तऽ आइ हम लऽ कऽ एलहुँ बहुत बहिन मने दूगो सवाल हमरासँ पुछलखिन। एकटा सवाल की पुछलखिन जे हमसब जितिया एहिबेर कऽ सकै छी कि नहि कऽ सकै छी। हुनका लेल हम जवाब देने रहियनि अगिला वीडियोमे जे एहिबेर मलेमास पड़ल छै तऽ मलेमासमे अहाँके जितिया नहि हेतै। हमरा जेना जानकारी एकटा बहिन कहलखिन जे होइ छै, कोइ कमेंट केने छलखिन, नाम नहि हमरा याद अछि, तऽ हुनका कहलखिन कि जे होइ छै, लेकिन एहिबेर मलमास पड़ल छै तऽ जितिया नहि हेतै। आ दोसर चीज की कहलखिन जे औँठनके केना कऽ करबै से विधान कहू आओर पाबनिके विशेषता कहू, पाबनिके ओरियान कहू, सब चीज देने छी बहिन, अहाँ सब नीकसँ देखू ने, सुनबै हमर वीडियो तऽ हमरा जानकारी मिलत। लेकिन तैयो अगर बहिन अहाँ सबके जिज्ञासा भेलै जे हम फेरसँ एकटा वीडियो बनाउ तऽ हम बना रहल छी आओर अहाँ सब देखू। आ ओरियानमे हम ओहि दिन कहने रही अहाँके माछ मड़ुआ एकदम अनिवार्य छै। माछ मड़ुआ, झिमनीके पत्ता, चूड़ा, दही, अमोट, मिठाइ, केलामे फल फूल जे होइ से, ओकरा बाद पान आ सुपारी, पान आ सुपारी, पान मखान ओ भगवान पितर पितराइनके देनाइ एकदम अनिवार्य छै। जेना कोजगराके रातिमे अपना सबके कहै छै ने जे स्वर्गोमे पान मखान नहि भेटै छै तैँ ओहि दिनका खायके चाही, तहिना पान मखान, पानके आ सुपारीके एकदम अनिवार्य। ओकर बाद रहि गेल कि एकटा सवाल छलनि हँ बहिन सबके जे मतलब हमसब केना कऽ चढ़ेबै, तऽ चढ़बऽवला विधि तऽ अहाँ सब खुद करबै, किएक तऽ हमरा पाबनि नहि होइ छै, लेकिन हम तैयो जानकारी दै छी जे नहाय खायके दिन अहाँ पोखरि इनार या तऽ कलमे बाथरूममे जतऽ नहेबै ओतहि तेल खरी झिमनीके पात लऽ जेबै आ ओतऽ तेल खरी चढ़ेबै। ओ तेल जे रहै छै से तेल पहिले हम सुनने छलियै कि जे जेना घरवलाके आओर बेटाके पुरुषके मात्रे देह हाथमे हाथ पयरमे लोक लगा दै छै जितवाहनके प्रसादी जानि कऽ। लेकिन हमर सोच एकटा अपन अहाँ सब लग राखै छी, अहाँ सब कहब जे सही छै कि गलत। बेटाके लगाबी आ बेटियो तऽ सन्ताने छै, एहि शरीरसँ जनमल छै बेटियो, तऽ बेटियोके ओ तेल किएक नहि लगाबी? जितवाहन भगवान बेटियोके जरूर आशीर्वाद देथिन। हमर एकटा सोच, अहाँ सब कहब जे गलत छी कि सही छी। तऽ से भेल ओ तेल ओना लगायल जाइ छै। ओकरा बादमे जाकऽ तेल खरी जे छै अङ्गनामे जे एबै तऽ अङ्गनामे अहाँ चूड़ा दही वएह कहलहुँ अमोट मिठाइ जे जतेक चीज छै से सब चीज चढ़ेबै दिनमे। ओकर बाद अहाँ सब खाना मड़ुआ माछ अनिवार्य अछि, लेकिन जे माछ नहि खाइत हैब तिनका लेल कोनो बात नहि छै, जे खाइत हेथिन। लेकिन भोरहरबामे जे औँठन करबै तऽ औँठन कालमे खीरा औँकुरी आ सुपारी पान ई जरूर करब। ओकर बाद औँठन जेना हम नहि करै छी, हमरा जितिया नहि होइए, लेकिन औँठन हम करै छी। जिनका भाय छै ई औँठनपर विशेष ई अथी अछि अहाँके जे औँठन केना करबै। तऽ औँठन चूड़ा दही एतेक लऽ लिअ, एतेक लऽ लिअ, अहाँ सब जे खा सकी, 2 चमचो लऽ कऽ कनिक चूड़ा दही खा लिअ, 1 टूक सुपारी मुँहमे धऽ लिअ। आओर जेनाकि जे एतऽ धुरखुर भेलै, घरके धुरखुर बुझैत हेबै, घरके गेट अखनके जमानामे, पहिले धुरखुर तऽ एना कऽ अङ्गोठि जेबै, एना कऽ अङ्गोठि जेबै आओर मुँहमे सुपारी जे लेबै से सुपारी। ओकरा बाद ओ की करबै, अहाँ 1 घोँट पानि पीबै आ मुँहमे सुपारी लेबै, 1 घोँट पानि पीबै आ सुपारी लेबै आ ओहि तरहे अहाँ औँठन करबै। एकर फकरा जे छै से हम दोसर वीडियोमे कहब, एहिमे नहि कहब, दोसरमे कहब अहाँ सबके, तऽ एकटा अलगसँ अहाँ सबके सुनब। एकर फकरा जरूर सुनब, औँठन कालमे की फकरा पढ़ि कऽ ओ सुपारी 3 बेर 3 बेर अहाँ सब सुपारी लेबै आओर औँठन करबै। आओर जे कोइ चढ़ा बढ़ा कऽ कऽ औँठन कऽ लेथिन तऽ चढ़ाबऽ बढ़बऽला जे उठै छथिन तखनो नहा सुना कऽ ओकरा बादे चढ़बै छथिन। तब औँठन कऽ लेब, मुँह हाथ धो कऽ एकदम पूरा फ्रेश भऽ जायब, दतमनिसँ ब्रशसँ नहि यूज करब, ब्रश ऐँठायल रहै छै ताहिके लऽ कऽ। ओकरा बादसँ अहाँ सबके व्रत शुरू भऽ जायत। व्रत जब शुरू हैत अष्टमी तिथि चढ़तै लेटसँ, लेकिन अहाँ सबके तऽ दिन उगिते सूर्य उगिते व्रत शुरू भऽ जायत। तऽ व्रत भरि दिन करब, भरि राति करब। आ जाहि दिन अहाँ सबके पारण रहतै, पारण दिनके विशेष कहि दै छी जे पारण दिन अहाँ सब की करबै, जतेक खाना बनबियौ, दालि भात बड़ी तरुआ तीमन जे बनाबी, दही पापड़ जतेक होइ छै से सब चीज बनाउ, लेकिन गेनहारीके साग अनिवार्य रहै छै। कोनो बहिन लिखने छलखिन हेँ जे पोरोके साग, तऽ हम नहि सुनने छलहुँ, भऽ सकै हइ होइत हेतै पोरो साग कोइ कोइ चढ़बैत हेतै, लेकिन हम जितवाहन भगवानके जन्मके कथा अहाँ सबके कहने छी। फेर कहब, अहाँ सब लिखब हमरा जरूर जे हम लाइवमे आबिकऽ कहू, वीडियो तऽ हम अपलोड करबे करब, लेकिन अहाँ सब के बहिन सबसँ आग्रह एकटा करब जे हम अपन पेज नूतन कर्णके नामसँ जे ताहिपर हम लाइव रहब, लेकिन अहाँ सब कहू जे हम कोन टाइममे लाइव, हम एकटा पूछै छी सवाल सेहो जरूर कहब। तऽ अहाँ सब ओहि दिन खाना चढ़ायब सब चीज, तऽ ओ खाना जे छै से अहाँ चिल्हो सियारोके चढ़ा देबै। चिल्हो सियारोके जतेक खाना बनेने रहबै से सब चीज अहाँ की करबै, कनिक कनिक लऽ कऽ चिल्हो सियारोके चढ़ेबै। आर ओकरा बाद ओहो उठानी तखनो जिमनी पातपर उएह जे खीरा उखरी सब चढ़, तब अहाँ सब पारण कऽ लेब, तब अहाँ सब पारण कऽ लेब। तऽ एहि तरहे अपन सबके जितियाके विधि विधान जे छलए से हम अहाँके बतेलहुँ। आर अहूमे किछु अगर छूटल छै तऽ अहाँ सब कहू, हम जरूर करब। अपन सबके जितिया पाबनि सबसँ बड़का पाबनि मानल जाइ छै, किएक तऽ एहिमे मतलब अन्न पानि किछु नहि खाइके रहै छै। तऽ जितिया पाबनिके विशेषता एतबे छै कि जे जितवाहन भगवान कनि परीक्षा लै छथिन, लेकिन हुनकर सफल जरूर करै छथिन। सभक सन्तानके हेतु ई व्रत जे छै से सबके सन्तानके रक्षा करै छथिन। तैँ जितवाहन भगवानके व्रत जतेक महिला सब करै छी सब गोटाके व्रत नीकसँ हुए से हम आशा करै छी। हम नहि करै छी, लेकिन हमरो लेल अहाँ सब आशीर्वाद जरूर माँगब, से आग्रह करब। आओर एकटा लास्टमे हम कहै छी अहाँ सबके जे अहाँ सब हमरा जरूर कहब, हम लाइवमे आबिकऽ अहाँ सबके कखन कहू, टाइम दिअ अहाँ सब, ओहि टाइममे आबिकऽ जितियाके दिन हम अपन कथा अहाँ सब तक जरूर पहुँचायब। अहाँ सब जँ टाइम दै छी तऽ हम वएह टाइम राखब, आ जँ नहि देब तऽ हम अपन हिसाबसँ आयब। अहाँ सब कहब जरूर जे हम कखन अहाँ सबके बीच लाइव आउ आओर कथा कहू। भऽ गेल। अगर अहाँ सबके एहि कथाके अखनके कहऽके एकेटा मकसद छलए, बहुत बहिन अहाँके कमेंट केलखिन जे जितियाके विधि विधान कहू, तऽ हम तऽ कहने छलहुँ, लेकिन भऽ सकल जे अहाँ सब नहि कहीं बुझने आयब, तऽ एहि वीडियोके माध्यमसँ अहाँ सब जरूर बुझि गेल आयब। आर जँ कोनो हमरासँ छूटल हैत तऽ फेर अहाँ सब कमेंट करब, जरूर कहब। आओर साथमे आशीर्वादके रूपमे अहाँ सब एकटाके शेयर जरूर करब, सबगोटा लाइक शेयर कमेंट करनाइ नहि छोड़ब। आओर ओकरा बाद जँ अखन तक पेज पर आयल छी नया आओर फॉलो नहि केने छी, यूट्यूब फेसबुक पेज देखै छी तऽ करब, यूट्यूब देखै छी तऽ सब्सक्राइब करब नहि बिसरब। सबगोटाके जय मिथिला, गोर लागै छी।